मोह पता छोड़ो ना, छोड़ ना रे मोह। केहन मौगी सब गांव घर में हो जाता है से नहीं जाए आय बुझो तो पैसा कर्जा ले लिया आ देने के नाम नहीं लेता है आय। आ नया साल आ गया रे, कम से कम पुरना साल में नहीं दिया तो नवका साल में देगा ना। ताहि दुआरे हम तगादा में जाता है आ एक एक घर को सर्चिंग करके आ तब तगादा वसूली करेगा। आय ए भुटिया मौगी, कर्जा कहिया देगा तू, कहिया देगा कर्जा? अरे एते ताव से कैला बोले छी? हाँ? हाँ? हम ताव से बचता है, हम ताव से बचता है। हाँ? तुमको पैसा दिया था तो तुम कहा कि से के मन ठीक हो जाएगा तो पैसा वापस कर देंगे, तो दिया तुम? साई के मन ठीक हो गेले, गेले कमाए ला, भेजे तब ना देब हम। भेजा तब ना। नया साल आ गया, पुरना साल में कहा था पैसा दे देंगे। हैं? नया साल में लोग अपने पिकनिक मनाते कि अहाँ के पैसा देते? पिकनिक मनाएगा, हम भूखले रहेगा? हमको मन नहीं है मुर्गा खाएंगे, हमको मन नहीं है जो पनीर खाएंगे। अहाँ के पैसा के कौन कमी है? हाँ? दुनिया है तो हमरा बहु नाराज भोगेगा हैं कि आप राज भोगिएगा? तो हम कल आके धन पर राज भोगब। बात हाँ? करता है कि जना लगा पैसा जैसे ले लेते तो- आपको सिया के पैसा आएगा हमको फोन करके बुला लेना आ हमको रत्ती रत्ती का पैसा हिसाब को कर दो देना। हाँ दे देबै, इतना जोर से नहीं बोलती। कहल के भूठी के भूठी में बुझा पछाठी के लड़े पर बुझ। हुआ है तब से हमार जिंदगी झंड हो गया है, हमार जिंदगी झंड हो गया है। है ना सुनो, बेशर्मी बेहाया बेलज्जी, तुमको तुमको ला शर्म होता है कि नहीं होता है? तू हमरा गाली ला काहे शर्म देता? होता है कि नहीं होता है? जे कैसन से हमको बियाह करा दिया हैं? रे बहक पोता, हाँ। तू हमरा जे गाली देता है, हाँ? से करती तोरा बेशर्मा निर्लज्जा पड़ता है, हाँ। शर्म होता है? हमको हैं? कौन चीज का शर्म? हम इतना आठा कट्ठा उल्लू के पट्ठा हम है, आ तब हमको बकलेल ही नेटही पटही से आ कदर बिल्ली से हमको बियाह करा दिया, जिंदगी हमको झंड करा दिया। हैं? वो छोरी हमको कनको निक नहीं लगता है। कनको निक नहीं लगता है, लेकिन अपना चाल को नहीं देखता है। क्या है रे मेरा चाल? बहक पोता, तोरा उ मोटकी लेली बोली से हम बियाह करा दिया, हाँ। वही पूछ लिया तोरा सेहे बहुत है। हाँ? अच्छा। सेहे बहुत इसका है। मतलब हमको पिछवाड़ा में सींग लगा हुआ है। अरे हाँ? सींग नहीं लगा वो हुआ नहीं है। हमको पूछता। हाँ? देखने में सुंदर हो, लेकिन चाल तोहर छुछुंदर हो। जा जा, हाँ? कितना अच्छा हम चलते हैं। हाँ। कहाँ चाल छुछुनर है हम? कहाँ चाल छुछुंदर है? हाँ? जब से तू गांव में हाँ। तो छौरी को लेकर के भागा था, हाँ? कब तो तोरा बियाह हो रहा था और इलाका में कौन नहीं जानता है तू लफुआ है, लुच्चा है, गजरी है, भंगेरी है, नशेरी है। कौन अरे, नहीं जानता है तोरा वो तो बारे? हर छौरा रहता है कनी मनी, अच्छा। दारू पीता है, गांजा पीता है, कनी भांग खा लेता है, हर ना, छौरा ना। में कनी गुण रहता है। जैसे छौरा मर्दावा चाहता है जे हमरा ये स्वर्गीय राय होना चाहिए, कटरीना कपूर मिलना चाहिए, हाँ। वैसे हर छौरी भी चाहती है जे हमर सिया सलमान खान चाहिए। भले अपने बकलेल रहे, रहे। घर में हगे घर में मुते। हाँ। देखिए। तो एक बात देख लो बउआ, हाँ। तोरा जो हम शादी करवाया था, हाँ। तो ओई के बदला में बकलेल ही जे बकलेल है, ते के बदला में हेते रुपया दिया था कि ना ओकरा बाप से तोरा? अरे हम पैसा अभी भी देने के लिए तैयार हैं। अच्छा। ठीक है, हाँ। खाली बकलेल ही को उसको बाप में ले जाए। गाय भैंस नहीं है जे उर्रे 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 करके ई खेत से ऊ खेत रोम दिया, आए ई खूटा से अरे खूटा तो बांध आप दिया। अगुआ है तो अभी को इंसान है। कहेंगी न मैं। हैं? अरे वही समय न देखा था तू, तो उस हाँ? समय पैसा लिया तो बड़ मन लगा, अभी उसको रखने में फट रहा है तोरा। कैसे नहीं फटेगा? हमेशा मैं उससे परेशान रहती हूँ, परेशान। हमेशा उल्टा सीधा बात बोलते रहता है वो। हाँ? हैं? परेशान रहो या कुछ रहो बाबू, अब अगर तुम्हारे गला में पड़ गया है ढोल, हाँ। तो उसको बजाने ही में कुशल है। अरे नहीं तो तो फूटल एने ढोल ओने को- करेगा तो फिर हम अगुआ है, जान लो। फूटल ढोल के जब हम बजाएगा तो फिर वो आवाज थोड़ी करेगा, हैं? उधर ढम ढम करेगा। हाँ, कितना फूटल ढोल को बैम बजाएगा जिंदगी भर। तो उसके चक्कर में मैं कहीं बाजार हाट नहीं जाता है, कहीं मैं कुछ नहीं जाओ खाता है। नहीं जाओ, हमारा काम था देखो, अगुआ का काम रहता है मुंह मिला देना दोनों पार्टी को। हाँ। बाद बाकी लेकिन मुंह दोनों को देख करके मुंह मिलाना चाहिए था ना। रे बहु पता तोरा आँख में खोलसा निकल गया था, तोरा आँख में होती अभी धर लिया था। तुम्ही को तू बीमारी नहीं धर लिया था, हैजा धर लिया था, तुम्ही को बीमारी धर लिया था, तोरा हैजा धर लिया धर था, लिया था, टुनकी धर लिया था, था, हैं? लकवा धर लिया था, बहु पता था। बियाह करा दिया हमरा, जिंदगी नरक कर दिया तुमको, भला नहीं होगा, तोरा नहीं होगा, भला नहीं होगा, तुमको गरासा होगा। मेरा जिंदगी नाश कर दिया, जिंदगी झंड कर दिया। जब से बियाह हुआ तब से बहू लेकर रो रहे हैं, हैं? बारी उमरिया के, अरे बरमा, अरे बरमा कदर न जानी, बारी उमरिया के। अंगना कितने चिकन भागा सी, बाप रे बाप, घर अंगना से बाहर रहिए। अब जाई सी 3 बेर खेलिए तो किसको नहीं बुझा रे, एक बेर आरो खा लेबे तो 10 बेर खा जाते। कितना सुंदर लागे छे। मंगला छरे रे मंगला। हे, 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 धर, के है? रे हम मालिक छियै आय ओ मंगला जे है पुतखौ का ई ओकरा ए बियाह मुँह में उड़ देगा हमरा बर्मा के गाड़ी पड़ेगा का मुझे के ना लहर मौगी है का हाँ? आय हमरे कहे मुंह में हुई देबै रे मंगला के है आपको हाँ से है हाँ हमार बर्मा है ओ त कहाँ गया कहाँ गया गया है कि हमरो बर्मे है तो गया है घूमे फिरे वो शर्मा जो है पैसा लिया एक तो उसका बियाह नहीं हो फिर रहा कह था रहा है बर्मा के गाड़ी नहीं पढ़ो है दिमाग नहीं है तुमको है तुमको दिमाग नहीं है फिर उसको बहुत मार बचा बचा बहुत बचा तुमको दिमाग नहीं है ये पे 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 फिर वहाँ पोता नहीं कहो हमना बर्मा के गाड़ी पढ़ रे तोरा से को बियाह नहीं हो रहा था हाँ तय द्वारे हमसे तोरा कर्जा लिया बियाह नहीं हो रहा था बुरबा हो गया इसके लिए हमार बर्मा हम बर्मा कम के से बियाह कम बात बुझो मेरा मैं क्या कह रही हूँ हाँ। बात को बुझो बाजो तुम्हारा से को बियाह नहीं हो रहा था कर्जा हमसे लिया और तब तुमसे बियाह किया हाँ और से अखन तक कर्जा हमको नहीं दिया तुम्हारे से झूठ बाज रहा है तू हाँ तोहर से अखन तू तक कर्जा झूठ नहीं बाज दिया। रहा है हम्मा बर्मा के उसे हाँ, झूठ बाज रहा है। रहता नहीं है ई, चल जाओ चल जाओ हम नहीं आता रहता तुमको है, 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 फुला देगा। झाड़ू हटा के रखो झाड़ू हटा के रखो झाड़ू हटा के रखो अभी जब तक हमको मंगला पैसा नहीं देगा हम यहाँ से जाएगा नहीं यहाँ से हिलेगा नहीं यहाँ से डोलेगा नहीं अरे तोरू में घर में घुसे से रे बुढ़वा रे घर में घुसे से ये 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 बुझल का आय जुगनू कराता सीखा है जुगनू पेटो में मार बैठल हमरा आय जुगनू कराता झुगरू कराता फराता से कुछ नहीं होगा इतना मार मारेंगे कि मुड़े के पराठा खिला देंगे हम किसको मारे किस किसको मारे? बाजो बुझियो बुझियो केहन बदमाश मौगी के नहीं मंगला जुगरू आय, कराता से। हाय धाय हमरा जे मार बैठल का शर्मा के भागो। ओके तो फरिया एकर बहुत बड़ खतरनाक है भागो। बड़ खतरनाक है हमर बर्मा एकरा से पैसा ले लिया हमर बर्मा सबको पैसा देता है आ हमर बर्मा एकरा से पैसा ले लेगा ये सोचा की कि बर्मा के मौगी बुद्धू है बेवकूफ है ओकरा से रे रे इतना सुंदर बरामदेद बरामदेद मेकअप किया है बर्मा आएगा पट पट चुमा रे देगा आ तोरू में लोग के बियाह सगाई जे नहीं होता तो कहता है फलामी चिलामी कन करा दियो ना करा दियो ना केहन कर मौगी से भरे भरे पाला जा। से नहीं जाए की भेलन काका की कहै छी कनिया अरे उ मंगला के बौ नहीं अलबथी है हाँ। हैं? कहाँ दूर त यहाँ त करवा देले मंगला के बियाह हैं? अरे काका। बुझियौ त भोरे भोरे गेलियै पाइ मंगले आ हमरा थपड़े थपड़े धाइ धाइ मारि बैसल आँय और पगलिया के हमको क्या कहता उसको क्या कहता उसको आँय हम की कथी कहेगा कथी कहेगा अरे जानते हैं ना जब बुड़बक कनिया उठाइएगा तो रुपया पैसा खर्चा होता है तो ओई में रुपया कुछ दिलवाए थे हम एकरा मंगला के तो बुड़बक कनिया उठाया था अरे तो उ खर्चा तो हमरा से लिया था ना बियाह के लेल लिया होगा हाँ काहे कि आपको तो पता है ना काका हाँ जे हम जे शादी बियाह करवाता है एने से एने अहरा बहरा कन्हा कतरा लंगड़ा लुल्हा सबको औका बौका को हाँ जकरा बहू नहीं मिलता है बहू दिलवाते हैं जकरा से नहीं मिलता है से दिलवाते हैं हाँ हाँ तो ओई में हम कमाते हैं ना तो घूस लेते हैं ओ दलाल के काम करती है उसमें आप अरे तो इतना बुड़बक थोड़ी हम हैं जो अपना सिया बेटा के छोड़ देगा आ अपना घर घरारी अपना काज दो के छोड़ देगा आ दूसरा के सिया खोजने में हम आप बुझ अपना गए कहाँ आप लगाएगा? घूस लेके बियाह करवाता है हाँ। लेकिन देखिए बियाह में खर्चा हमसे लिया पैसा कौड़ी कहा कि काका टाइम पर दे देगा आपको कितना आ पैसा से लिया? अखन तक पैसा नहीं दिया है आ गया था पैसा मांगने ओकर बहू था घर में वो अपने नहीं था आ से ओकर पगल या बहू हमको थपे थपड़े मारे पैसा आय बुझिए त वो आज तक बदमाश हमको है। बहू नहीं मारा आ दूसरा आदमी मारे बैठा आपको अरे वो बदमाश है थोड़े लेकिन वो आपको गलत समझ के मारा होगा ऐसे नहीं मारा होगा काहे कि मर्दावा से 100 कोस दूर रहती है है तो हम गलत हैं हम गलत हैं हम छिछोरा हैं अरे हम समझते हैं ना दूसरा थोड़ी ना समझेगा वैसे भी उसका दिमाग कम है कोई बात नहीं जाइए हमरा अपने इस श्याम के पंचायती हमको लगता है अब लगन ब्याह करवाना बंद करना हम तो पड़ेगा मंगला से फर जाएगा हाँ जाइए तो सैया गेरा हरियाणा घोतरे घोतात नइखे हमरा से खाना कहाँ सर गईरा बार बाबर में जी अब तोरू में गेते में पता गेलै कच्चा जोर से अब तोरू में कहाँ तू सरकी गैरा बरम जी, कहाँ तू सरकी गैरा बरम जी। देखी देखी ए बकलेलही, कथी पीछे कथी के खुशी में पीट रहल छी बाटी? ई खुशी में नी, ई से ई से मन लगावे वाला म्यूजिक। उठ। तीन तीन तोरा से तीन। तो हम परेशान छे, जहिया से तोरा आ, तोरा से हमरा बियाह होते से जिंदगी हमर झंड भ गेल। हैं? हाँ। हमरे कपार में तू बथा छला के लेलही बकलेलही आइ गे। हम बकरे छी। तू बच्चा छी जे टीका कहली नजर नहीं लगतो, नहीं तो तोरा पर के नजर लगे, के आ, नजर लगतो तोरा पर? हम भाई, आ रक्षा रहनी- दे कॉलेज, हम चापा अपने डर यहाँ से आ रहनी न त हाँ। माई हमरा मांग में सुइया भोग देने रहली करे ररिया की हाँ। तोरा में कोनो नजर ना लगा दे। हाँ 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 सही में ऐसा नहीं कहता कि गर्दन में का चल ना सूप सिहो टांग ले, नजर नहीं लगतो। रुक सबसे रे के बढ़िया है। आवे सिरे के आवे सिरे। हाँ, हाँ। आ, आ, बाबा बा। धो कह पी देबो। अकेले ली बकले ली कहीं के वो तो अगुआ धोचिया के नीक नहीं होगा, नीक नहीं होगा अगुआ धोचिया के। हाँ हाँ खूब गरियाइए हमरा। हाँ तो कथी घर करी? में तो घर में रोड तक जाइए गरियाते गरियाते। हाँ तो कथी अरे करी? जय समय हाँ, में तू कौन पढ़ाई है? होता था, कौन है तू? तै समय में याद कीजिए जो हमरा घूस दे करके बोले हमरा बहुत चाहिए। हाँ, तो ले तब जाइए। करा दिया ले जाइए हमको। इसको अगले हम बकरी को काहे ले ले जाइए। जाएगा? हम काहे ले जाएगा? आज हम तो बर्मा दुकान खोल के के साथ रखे हैं। जाता है, मुँह के साथ नहीं जाता। हाँ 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 बर्मा आएगा तब हाँ, आएगा, हम हमरा मुँह के माथ साथ। पर जाके बैठ जाओ, बैठ जाओ हमरा माथ पर जाके। कितने सुन्नर में हमको बर्मा भेटा है। हाँ। गोर में है, भुबुक्का में है, हाँ, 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 हाँ। मौत है, सौतनी रम्मा है। हाँ, हाँ, काहे नहीं? हमको सब दिन मोटका मोटका फोफी खुआता है, अते मोट मोट अते बर्मा है, अते सुंदर लगता है। अ तू कौन है? हम कौन है? हे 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 बर्मा। तोर मौसी हुआ, तोर मौसी। मौसी कौन है? लेकिन अगुआ हुआ, अगुआ। लेकिन इसी को हम गाल में घोपेंगे तकुआ, तो ए, गर्दन में हमको मुंह फांसा लगा संभाल दिए। लीजिए। हाँ? मुंह संभाल मुंह आप नीक नहीं होता है के, नीक नहीं होगा आपको। हाँ, तोरा नीक नहीं नहीं होगा। होगा। हाँ? तोरा ना मुंह को ए, गर्दन में होगा। हमको फांसा लगा दिया, अगले फांसा बकली लगा ही। दिया। हमरा बर्मा से झगड़ा नहीं करो। हाँ। बर्मा इधर आ नहीं, अरे बात हम कर किसी को बुरा नहीं करता है। हाँ। उर्रा उरी ढिर्रा फिला ढिर फुली सबको हम सेबो को मिलवाता है, अच्छा। बियाह करवाता है। हाँ, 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 हाँ। जगह सेब कर देता है, बहुत कर हाँ देता तो है। बर्मा, वो हम बाबू आयल था। बाबू? बाबू था के था, मौसा था की? एगो बुढ़बा अरे आयल के था। आया था? बुढ़बा एगो आया था, मौसा जका लग रहा था। क्या कह रहा था? आया सुर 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 घर में घुस रहा था। हाँ। घर में घुस रहा था? हाँ, तो उसको बिसौना नहीं दिखाया है ना, तो बिसौने में सूत जाता जहाँ हम दोनों सोता है तहाँ। हाँ। तो नीचे बिसौना पे सूत जाता? हाँ, घर में सुरसुरार जा रहा था। कैसा देखने में था? हाँ? बूढ़ा था? हाँ, दाढ़ी मोसो कर लाल था। लाल नहीं, उज्जर हो। उज्जर था, उज्जर। चश्मा लगाया हुआ था? चश्मा लगाया था, चश्मा उसमें में शीशा था? नहीं था। अरे तोरी के, इसका मतलब कोनो और बात सब कह रहा था? कह रहा था कि हाँ। तो हम ही तो बर्मा खरीद के दिया। अरे तो वाह। तुमको कौन खरीद के लाया बताओ? अरे हमको कौन खरीदेगा? हैं? हे हे बर्मा को छुओ नहीं। हाँ, बर्मा को नहीं छुओ मगो। सुना ना, अरे ढोरबा बुढ़बा होगा, ढोरबा बुढ़बा। सही कह रही है, सही कह पैसा रही है। लेके जो घर ढोरबा, ये ढोरबा बुढ़बा का ही मजा, हाँ? हाँ, घर में घुस रहा था, बिसौना नहीं दिखाते। घर में? नहीं दिखा इसलिए कि वो घुसता ना बिसौना में, हाँ। तो हमरे पेट में अंडा फट जाता। अरे तोरी के, ये तो सारा सारी गलती कर रहा है, देख रहे हैं, सुन रहे हैं हाँ, आप? सुन कथी हाँ? है? आप है कमीना कुत्ता। हाँ, कुत्ती आप है। ये हमरा बकरे से बियाह कर दिए, तब ना बुढ़वा सब घर में ढुक रहा है। बुढ़वा हाँ? ढुकेगा घर में। हाँ, तू बकरे रह जाओ यहाँ। हाँ, बकरे रह ना। आया था पैसा मांगने। समझ पैसा लिया? मांगने? हाँ? तो पैसा बुढ़वा रखे तो आपको पैसा देंगे हाँ। कि हमरे बहू को पैसा देगा? हाँ? काहे ला बहू को पैसा आएगा आपको? हाँ? उल्टा सीधा बात हुआ है, कहने के बुढ़वा को छोड़ेंगे नहीं। आए, करेंगे। तुम यहीं पर हो। चलो ना, हम आए हैं चलो पत्थर लेकर। बर्मा। निमंत्रण देना, ये यहाँ पर दूसरे ड्रामा कर रहा है। भाग, जाने दो। ए बर्मा, कहाँ किए, लेकिन नया साल में कोई नहीं पैसा दिया हमको। है, है मंगला, ये थोड़ा तो खोज रहा था हम, थोड़ा हमको? तो खोज रहा था। हमको हैं? काहे खोज रहा तू था? जो पैसा उठा के बियाह किया, हाँ। हैं? से हमको तुम दिया खान तक पैसा, हैं? अरे अलबथी बहू खा, अलबथी को बहू जे कह लिया तो, हैं? हाँ। हम गए थे पैसा मांगने के लिए तुम्हारे अंगना में, हाँ। तुम नहीं थे वो। आप पैसा मांगने नहीं गए थे, पैसा ने गए थे मेरे घर में। बता हाँ? हो गया, बता हाँ? तू हो गया कुत्ता कमीना हरामजादा। इज्जत तुम्हारे नाम बहू से को मार बैठा, हाँ? मारेगा नहीं तुमको तो मारे दिया, हम तो वहाँ पर मार देते, खत्म कर देते। तू हमारे घर में काहे ढुक रहा था? हमरे बहू को काहे उल्टा सीधा बात कह रहा था? ओ, ये हम ढुकेंगे काहे? हमरा बहू सारा बात बताया है कि घर में घुस रहा था, बिछौना नहीं दिखा रहा था, बिछौना पर सूत जाता। आपको इतना हिम्मत है कि मेरे घर में घुस जाएगा? बुझिए, बुझिए। अरे पगलिया के बात तुम मान गया, हाँ? हमरा दिमाग है? ये उ केबाड़ी में से हुलकी मार रहे थे, कह रहे थे मंगला है रे। हुलकिया मारने वाला आप कौन होता है? वो आपको बेटी लगेगा, पुतहू लगेगा, ये तुमको ससुर खोज लगेगा। रहे थे हम। हमको तुमको खोजे? रहे हमको थे। बाहर में खोजेगा, चाहे हल्ला करके निकल जाते। वो हुलुक मुलुक अंदर ढुक रहे थे घर में। बात को बूझो। कम आप से कम। कुछ नहीं बुझते। नया आप सारा साल सारी है। गलती है। पैसा लिए तो पैसा देंगे, किसी के इज्जत पर नहीं हमला कर कीजिए। पुरना साल में नहीं दिया पैसा, कोनो बात नहीं है, लेकिन नवसा नवका साल आ गया हाँ। है ना, आ नया जनवरी शुरू हो गया, हाँ। तो यह पैसा दीजिएगा नया साल में। तो पैसा नहीं देंगे तो आप हमको छोड़ दीजिएगा कि पैसा आज कर लेबे कीजिएगा ना? कहिया देगा? कहिया कहिया देंगे? पैसा जिंदा देगा? रहेंगे तो हाँ? देंगे, मर जाएंगे तो नहीं देंगे। ना, हमको नया साल में पैसा चाहिए तो चाहिए। नया साल में पैसा चाहिए? हाँ। लेकिन पहले आप गलती का है कि यही पहले बताइए। हम आपको अभी 1 रुपया नहीं देंगे, पंचायत बैठाएंगे यानी आपको, घर में फंसाएंगे। हम नहीं जाएंगे घर में। नहीं हाँ? है मेरे पैसा का रखा मेरे नहीं बहू जाएंगे। के साथ आप गलत किए हैं, मेरे बीवी के साथ आप गलत किए, आपको 1 रुपया नहीं देंगे। ई जबरदस्ती फंसाने वाला बात जबरदस्ती हुआ। मेरा बहू बोला है सारा तुम्हारा बात। बहू पगलिया है, पगलिया जगह फंस जाएंगे। कैसे? हाँ? नहीं, कैसे नहीं फंसा है? काहे उल्टा सीधा हरकत किया मेरा बहू के साथ? गलत गलत बोल रही है। गलत नहीं, वो सही बोल रही बोले है। के कुछ बोल देती है कुछ। वो सही हाँ? बोली वो है। बात के तुम ले धर लेता उल्टा है। सीधा बात आप किए हैं, काहे किए मेरे बहू के साथ, ये बताइए। अब ये बात के कौन जवाब है? ये बात के कौन जवाब है? इसका मतलब क्या हम झूठ बोले? हमारे बहू झूठ बोल रहा है? ये बहुते बात कहेगा। हाँ, तो हमको कहेगा तो ना। बहुत पता कह दिया, तीन झाड़ुआ मार बैठा, ये झूठ चार काहे बोलते चक्कर हैं? मार बैठा। झूठ काहे बोलते हम सब हैं? काहे पूछो वो तुमको? पता आज तक नहीं कहता है, हमरे बहू हमको बर्मा कहता है। सब कुछ कहा, लेकिन तू बात नहीं बात का दिमाग में ले हम रहा है। छोड़ेंगे नहीं तुमको। चलो, हम पूर्वा से कराते हैं वहीं पर सामने में। हाँ, चल चलो। चल, चलो चलो चलो। कोई याद ट्रेनिंग में है, शाम है, धुआं धुआं आ आ आबा, आ। देख देख, हाँ, दिने में धुआं गड़बड़ लगा ये तो है। हमरा कहै छै। ये तो है, देख, ही है। देख, ये है। देख, हाँ, देख, ये भी देखा, सुना। देखा, लब से मैं बैठल हमरा। मारेगा नहीं तुमको। ये बिसौना खोज रहा था, अंडा पड़ेगा। बिसौना? हाँ। बिसौना खोज रहे थे? हाँ। दिमाग नहीं काम ये करता। मल्ला केहन तू गप कहै छै? आया, केहन सुन, सुन, केहन तोर आया, लोग छी गाली का? दूसरा। हम यहाँ तोर लोग छी ही? आ तोर बहू जो है हमको जो है बिना मतलब के फंसा रही है ही? तू नहीं बोला कि तोर बर्मा हमार पैसा ले रहे है घर में, चलो बर्मा को निकालो। पैसा लेने है ना, से बात न कहा। पैसा रे नहीं, तू बोला कि चलो घर में पैसा देना है। हमको तो ये अंडा वाला बात कहते हैं। हम हाँ। हमारा तो तू पैसा दे तो अंडे ना पड़ेगा। पागल कर दो, पागल कर दो। हाँ, हाँ। बर्मा जो पैसा था तो कहता नहीं कि अब अंडा पड़ेगा, तो यो घर में पैसा नहीं दे रहा था। काका, इधर सुनो ना। हाँ। वैसे भी हम इससे तंग आ चुके हैं, मेरा माथा खराब हो गया है। इसके चक्कर में मेरे चानी पर के केस सबटा उड़े जा रहा है टेंशन से। से तो उड़ा जा रहा है सही में। इसीलिए कहते जो आपका जो पैसा लिए हुए ब्याह में, हाँ हाँ अब तो ऐसे कन के दिए पैसा की क्या करके दिए, इसीलिए देना ही ऐसा मौगी मिल पड़ेगा, गया। देना ही पड़ेगा। ऐसा मौगी मिल गया, इसीलिए पैसा के बदला इसको ले जाइए, पैसा सब माफ कर दीजिएगा ना। आय, हाँ। तो ये तुम बहू दे देगा हमको? बहू को ले जाओ। ए ले जाओ, हम नहीं ये रखेगा तो यारो बढ़िया हुआ। हाँ। और बढ़िया हुआ काहे कि हमको बुढ़िया बहुत दिन पहले मर गया। हाँ। तहिया से मैं रार भ के बउआ रहा था। हाँ। मुझे अभी बहू को ले जाएंगे। और रार से आप सुहागिनी बन जाइएगा। हाँ। ठीक है। भले झोल झकर हम झाड़ झूर लेंगे, कोई बात नहीं है। इधर इधर। झाड़ झूर लेंगे हम झोल झकर। रीर मोबाइल लाओ। रीर बनो। जाओ बुढ़वा साथ आप तुम जा। जाओ। बर्मा हाथ धर रहे। देखिए, अब वो बर्मा नहीं है, बर्मा मैं हाँ, हुआ बुढ़वा। तुम्हारा। नहीं, बर्मा ही है, तू तो बुढ़वा है। नहीं, बुढ़वा हुआ तो बुढ़वे क्या से हुआ? हुआ तुम्हारा, जाओ बुढ़वा साथ। हमको जुआन का बर्मा चाहिए। अरे मैं हॉर्लिक्स पिएगा और तुमको भी हॉर्लिक्स पियाएगा, दोनों आदमी जुआन हो जाएगा। बर्मा तुमको नीक नहीं होवेगा। चलो ना। तुमको नीक नहीं होवेगा बर्मा। सुहाग रात मना लेते हैं। हाँ,